भौजी कथी में लग गेलै ये बैठल छी अहाँ? नहीं कुछ बौआ, एना घरे गर्मी लग छलै दारे आबि कऽ छी बैसल। नहीं भौजी, अकेले अहाँ के देखलिए नहीं बैठल है तो वही दुआरे टोकि देली अहाँ के। अहाँ ओनी कतऽ गेल छली? बैसू ना। कथी कहू भौजी, राधिका जहिया से ये से चलि गेलिए ने तो हमरा घरे मने दिल नहीं लगे हबा। ये कथी कहबै, वो बेचारी अपन जीवन के बारे में सोचे ही वो गेली परीक्षा दैला, आब कनी एक दू हफ्ता लगते फेरो चलि एतै परीक्षा दऽ के। आइए भौजी, ओकरा जाही के छलै तऽ हमरा कहि के जीती ने, ओ केना चुपे चापे चलि गेली कहियौ तऽ। देखू पोठिया, ओकरा लागे अहाँ ओते टेंशन नहि करू, हम तऽ कहै छी अहूँ फेरो पढ़ू लिखू आ पढ़ि लिख कऽ कुछो बनि जायत तब बियाह शादी करब ने तऽ ठीक रहत। ए भौजी, आब हम पढ़ि लिख के कथी करबै, आब हमरा बुते नहि होती पढ़ल। देखू पठिया, अपना जीवन के बारे में सोचू, अभी पूरा जिंदगी पढ़ले हब, अखनी नहीं पढ़ब लिखब तऽ कहिया? आजकल पढ़ले लिखले के वैल्यू है, देखने छी मूर्ख चपाट के कोनो वैल्यू नहीं। दूर भौजी, हमर बात छोड़ू, एगो बात कहू तऽ अहाँ शादी जे करै छियै से अपना मर्जी से करै छी कि कोनो दबाव में आके करै छियै? ये कोन बियाह आ केकरा से हम बियाह करबै? ये भौजी, पूरे टोला में हल्ला है कि काजल बियाह करिए, ओहि दुआरे अहाँ से हम पुछलिए। हाँ ये पोठिया, बियाह शादी के बात भेल छलै, लेकिन हम मौसी के कहलिए लड़का नीक भेटतू तऽ करबू, आ जकरा जरे बात विचार केने रहे उ लड़का खराब निकललै ने तैसे मना कऽ देलिए। ये भौजी, हम कहै छी ने कि अहाँ बियाह के चक्कर में नहीं पड़ू, केकरो कपार में नहीं लिखायल कि बढ़िया आदमी ने खराब आदमी ने। ये पोठिया, हमहूँ उहे चाहै छी कि जहिया हमरा नीक आदमी भेटती ने तब हम मात्रे करबै, नहीं तऽ नहीं करबै। से भौजी, शादी बियाह नहीं सोच के करऽ पड़ी है, कैला कि जीवन के सवार रहे। ये पोठिया, हमरा अहाँ नहीं कहू बुझलिए, हम ई बात सब बुझै छी केना करऽ के है नहीं करऽ के है, बुझलिए? ई चलू ने घरे, आइए बैठ के अकेले कथी करब? ओते चलू ने, हमहूँ जाय वाला छली घर ही आब। चलू। धोखा बिल्टू के साथ, एकरा तऽ हम खून के नदी बहा देबै। की बुझल भैया, ई कथी करै छ तू? हार लगा रहल छी दबिया में। कैले खसी उसी काटबह से? खसी के नहीं, आदमी के काटबे, आदमी के। कथी आदमी के काटबह? हो तोहर दिमाग फेरो खराब भ गेल, तू कहियो नहीं सुधरबह। हो गे मुन्नी, उ सब तऽ दिमाग खराब करे देलको। उ सब कथी कहै छ हम कुछो नहीं बुझलिए, हरिया के कहता। बियाह कैंसिल कर देलकै उ सब, ओहो में बिल्टू के बियाह एकरा सबके तऽ भारी पड़तै। कैले हो बियाह तऽ फिक्स भ गेल छला ना, भेलो के कथी से? ओकर मौसी अचानक फोन केलकै आ कहै छै बियाह हम नहीं करबै, बुझाइए ओकरा जियब के नहीं छै, खत्म कऽ के राखि देबै ओकर मौसी के हम। आहो भैया, तोरा दिमाग नहीं छ? ओकरा मारि देबह तऽ कथी तोहर शादी भ जेता? जे चीज सलाह से होइ छै ना, लड़ाई झगड़ा करके नहीं होइ छै। नहीं, बात नहीं बुझ रहल छी रे, हमर रास्ता के काट बनि रहल छै ओकर मौसी, ओकर मौसी के खत्म कऽ देबै ने तऽ ओकरा तऽ हम घिसिया के आनि लेबै। हाँ, इहे जबरदस्ती वाला बात से नहीं तोहर कतौ बियाह होइ छौ आ नहीं तू हमरा कतौ हुआ दै छ सेटअप, इहे सब कारण से। चुप मुन्नी, हम जतऽ जा रहल छियै हमरा चुपचाप जा दे, तू बीच में हमरा रास्ता रोके के कोशिश नहीं कर, बुझली कि नहीं? हाँ भैया सुन ना, ना तू ओना काहे ला करै छौ हो? हे भैया हे, हम ही तोरा गोर लगै छौ, एक बेर तू तऽ एते बड़का गलती केला जे 3 साल जेल काटला, आब हम नहीं चाहै छी हमर भैया फेरो से जेल चलि जाय, भैया नहीं जाना। देख मुन्नी, तू हमर रास्ता नहीं रोक, ई हमर स्वाभिमान के बात छै, हमर इज्जत के बात छै, ओकरा सबके जे हम छोड़ि देबै तऽ दुनिया सबके हमरा पर थूकतै। देख भैया, तू कोनो चीज करे छ न तऽ कनिका सोच विचार के कर, ई जरूरी छै तू ओकरा खूने कऽ के तू अपन शादी कऽ लेबह, जबरदस्ती से कोनो चीज भऽ जाय है, जे सलाह से होइ छै से जबरदस्ती से नहीं होइ छै भैया। मुन्नी, लात के भूत बात से नहीं मानै छै, बुझला ने? ओकरा सबके इहे कही पड़तै। भैया हम तोरा कहि दै छियौ, तू हमर बात काटि के देबह तऽ बहुते पछतेबह। दोस्त कतऽ? देखियौ ने रिश्ता टूटि गेलै ना, ओहिके लागि जाय ओकरा मौसी के खून कर, ओहि लए रोकै छी तऽ बाते ने माने है भैया। देखियौ दोस्त, गलती नहीं करू, हम छियै ने, जे करऽ पड़तै से हम करबै, बुझलियै? लेकिन अहाँ एक रत्ती टेंशन नहीं करू, ई सब छोड़ू, ई लाउ लू मुन्नी, ई राखू आ चलू अहाँ हमरा जरे। हाँ लऽ कऽ जाउ एकरा। आइ जे हम टाइम से घर नहीं एतियै तऽ की भऽ जेतियै नहीं भऽ जेतियै कोई गारंटी नहीं है। चल न तोरा चेक करा दो बढ़िया से। गे मौसी, हम तोरा कहलो जो तू अपने से दवाई लेने, हमरा जाना जरूरी है। हे बा तोरा ल जेबौ तऽ देखती तब न नीक से दवाई देतौ। हमरा चलो के मन नहीं करिए। चल बेटी चल, हम पकड़ लै छी, चल। जा भौजी कतऽ जाइ छियै? कथी भेल ग? जा राधिका ये चल एली परीक्षा दऽ कऽ। हाँ भौजी हम चलि एली, अहाँ एनी कतऽ जाइ छियै? देखो ना बुआ, एकरा मन खराब है, डॉक्टर लग लऽ जाइ छी आ देखै छियै नाकर नुकर करै है। भौजी, हम जे ओहि दिना कहने छलियै लड़का उड़का वाला बात, ओहि बात पर अहाँ ध्यान देली कि नहि देलियै? हाँ ये बौआ, अहाँ जे कहली ने से सही बात रहे, एक नंबर के खराब लड़का छलै उ। आये बौआ, अहीं कहने रही उ लड़का दिया? हाँ मौसी, हमही छलियै कहने। बौआ, अहाँ बहुते टाइम पर कहि देलियै, ताहि दुआरे हम ओहि लड़का से बियाहो कैंसिल करा देलियै। सब चीज ठीक ठाक हबो ने मौसी आब? ये बौआ, कथी ठीक रहतै? बियाह जहिया से कैंसिल करा देलियै तहिया से उ सब तऽ धाक धमकी खबै है, जोर जबरदस्ती करै है, बुझलह? कथी ठीक रहतै बौआ? जहिया से बियाह कैंसिल करेलियै ने तहिया से उ सब जोर जबरदस्ती करै है, धमकी दै है। की कहै छौ, हमसब तऽ चैन से छिते नहि छी। देखियौ मौसी, आइ काल्हि के जमाने ई है, केकरो धाक धमकी से नहीं डराओ, हिम्मत बान्हि कऽ रहू, कुछो नहीं बिगड़ऽ वाला है। उ तऽ छिते छी बौआ, देखबे कर छौ सबसँ लड़ै छी, बुझलह ने? तैयो तऽ बीच बीचमे कते टेंशन दऽ दिए से नहि देखै छौ। आइए राधिका, एकटा बात कहू तऽ, अहाँ जे गेल रही परीक्षा दै ला तऽ की केना भेल? ये भौजी, हम ने पुलिस इंस्पेक्टर के परीक्षा देवे गेल छलियै, ओकर रिजल्ट आबऽ के बाकिए है अभी। आइए बौआ, अहाँ पुलिस इंस्पेक्टर के परीक्षा दै ला गेल छलियै, लेकिन जे कहू अहाँके भैया भौजी साथ नहि देलक ताहिसँ की, लेकिन भगवान अहाँके साथ दऽ देलक। ठीके बात कहै छी अहाँ भौजी, ई मेहनत के फल है। अहाँ सब टेंशन नहीं करब, हम अहाँके हमेशा साथ रहब। हेतै बौआ, हे तोरा जे नौकरी भऽ जेतौ ने तऽ कनिका हमरो बेटीके पीन पालेके नौकरी धरा देबहो ने तऽ एकरो जिंदगी कटि जेतै। होतै मौसी, करऽ वाला होतै तऽ कैला नहि हम करा देबै। हेतै बौआ, बहुते बात आब भऽ गेलै। हमरो बौआके लऽ कऽ डॉक्टर लग जाइके है आ तहूँ थाकल आयल छह, आब जा। होतै राधिका, अहाँ जाउ, हम घरे आयब तऽ अहाँके भेटब। होतै भौजी। कथी कहै छी बिजली, बड़ टेंशन में छी। कैला भेल ग कथी? ये कथी कहू बिजली, ओहि करिकिया के बियाह नहीं सेट भेल छलियै हमरा खुनिया भैया जोरे, उ टूटि गेलै य। टूटि गेलै? केना के भऽ गेलै ई सब? बात तऽ फिक्स भऽ गेल छलै ने बियाह के। से तऽ फिक्स भऽ गेल छलै य, केना न केना ओकर मौसी के पता चलि गेलै, सीधे कहै छै हम बियाह नहीं करब। आब कथी होतै तऽ भाभी? ये आब अपने सबके जे करे पड़तै से करे पड़तै, एकर मौसी के पटाबे पड़त तभिते होतै। बुझते बुझते अहाँ कथी बुझि दै छियै भाभी? ओकर मौसी कोनो जिंदगी में अपना सबके बात मानत सुनत कहियो नहि। ये कोनो भी हालत में ओकरा मौसी के पटाबे पड़तै आ ओकरा ओहिया से बियाह कऽ के भगाबही पड़तै। ये भाभी, उ केहन मोर कठै, नहि मोर है नहि जरे, लेकिन पूरा टोला के टेंशन दऽ के छोड़ि देने, एक नंबर के थुथुर, ओकरा तऽ मन छै मारि दी जाने से। हे बिजली, धनो कऽ के एकरा ये से भगाबही पड़त बियाह करा के, न तऽ अपना सबके चोर पर चढ़ के नाचब। ए भाभी, जे करब से जल्दी से जल्दी कऽ लू, न तऽ आब टाइम नहि रहि गेल। हे कथी करे पड़ती ना से हम अहाँके कहि देब सोचि के, अभी हम जाइ छी। हो तऽ ए बाजी ना, अहाँ कोनो नीक चीज सोचब। हँ ये, अहाँ निश्चित रहू ना। होतै तऽ जाउ। हवो नहि बहै छै। ओ पिंगला भाई, हे हे, कते आराम से सुतल जा उनका पैसा। हौ, नींद लागि गेल, हवा बहै छै ने। की बात, असगरते मन हुआ के सुतल छा? घरवाली झगड़ा कलको है की? नहि, तेहन कोनो बात नहि, घरे मन नहि लागै छै। कनी घुसको हमर। या बाबा बा या हौ। अच्छा पिंगला भाई, आँय। एकटा बात कह। कह ना। कतौ सुनलहो जे जोर जबरदस्ती से शादी या बियाह होइ छै से? नहि नहि, जबरदस्ती तऽ कहूँ शादी विवाह हेतै? हैं? रे, शादी विवाह तऽ एक दोसर के सहमति से हेवला चीज छै। होइ छै कि नहि होइ छै? एकदम हेबा। नहि नहि, हम तोरा पूछै छियौ, ई असगरुआ पुतोहु के जे छलै शादी लागल अच्छा। तऽ पता चलै जे ओ लड़का कहाँ दू एक नंबर के गुंडा आवारा है। ये आ ओकरा दोसरो विवाह भेल छलै, बुझलह? तऽ पता चलि गेलैए तऽ आब कहै छै हम नहि करबै, तऽ लड़का कहै छै बंदूक के नोक पर हम लड़की के लेबै। ई ठीक बात भेलै? हौ, तू जे एते कूदै छह जे तोरे पूछ के सबटा ओ रिश्ता फिक्स केने रहै, कहियो पुछबो केलका? आइ हो, तो तऽ कहै छलो हमरा अपन आदमी है, अखनी मुसीबत पड़लै है तो दे छिपै छह। ना ना ना, हम सब गलत के कहियो साथ नहीं देबै। देखो, जे लड़का है वो सही है, ई सब गलत है, बात पक्का कऽ के अभी कहै छै नहीं करबै। हाँ हाँ, लड़का चाहे केहनो रहू, ओकरा से विवाह कर लेते अपने मने। आ तऽ केहनो रहते पहिले बुझऽ पड़ै छै बात ने। आइ हो, एकरा साथे जे लड़का गद्दारी केलकै, झूठ बजलै, आब तऽ बुझि गेलै ने, तऽ केना करतै ओकरा? हे, तू जा समाज सेवा करीह आ बीच पर मरिह। हमरा मरे के नहीं है, जे करे के ते अपन करते। भाई ककरो प्रतिष्ठा जा रहल छै। प्रतिष्ठा प्रतिष्ठा करे छा, कथी के प्रतिष्ठा हो? वो जकरा प्रतिष्ठा रहते तकरा न जाते हैं। उ तो एक नंबर के खुनिया है, अपना पहिलका घरवाली के मार देने हुआ। हे एते फकरा हमरा नहीं सुनाब, जा न तू लड़ी है अपन झगड़ी है ओकरा से फरिया लिह। हे एक बात कहियो पिंगला, कहे ना, तोरा सन के जिंदगी बने थू बाप जे अबला के सहयोग नहीं करते, बात करी छा तो जा जा तू ही सहयोग जा न त सहयोग बड़ा गलत छै त गलत छै। हम त चाहै छी सार ओकर साथ गलत है।